आइ तऽ हम लगै छियै केहनो केहनो हीरोइनके मौत करि देबै। हम तऽ रानी मुखर्जी लखा। मैया सुन न, कथी करै छियै तऽ बैठ के? कथी करै छी? कथी कहै छियै? ओ तऽ हमरा बात सीधा जाइ छै। कनि तरकारी चीर देते नहि हेतै? पूरा देखते अंगना संगना ओना बाहर बाकी सब बकरी सब है के केहन करि देन छै। आ तू नहि देखै छी हमे मेकअप करै छियै से? तऽ भिनसारे उठ के के मेकअप करै छै अंगूते अंगूते? अखन कतऽ जेबी से मैया तू? छै ने हमरा जाइ ले बाहर काम छै, ओहने करै छियै बैठ के हम। आ तऽ काम छै से नहि सुझै छै, आ उ कथी से मेकअपे सुझल छै खाली तोरा? तऽ मेकअप नहि करब तऽ कथी करब? कर नहि होइ छौ हमरा बुते कुछो नहि हेतौ। हम पहिने मेकअप करबो तब कुछो करबो। मेकअप करै छै। हे हेलो, भात र। कना के हेतै बात? देख तऽ सब काम छै क्या? आ मैया कहै छु तऽ एकटा तरकारी ओन चीर दे। खेत नहि जेबै काम करऽ? बाप तऽ गेलो भिनसरे काम करे खेत, हमहूँ जेबै तब ने जल्दी जल्दी काम हेतै खेतमे। हमरा कथी छै मैया, कह न। ओकरा कथी कहबै गे मिया? कनि अरे काम कथी कहै छी? कनि काम साम कर दी बहरिया के तऽ नहि हेतौ? हमरा बुते नहि हेतौ। तू नहि देखै छी से मेकअप करै छी बैठ के? गे, तू तऽ सब दिन मेकअपे करै छी आ ना मेकअप तऽ कर मेकअप नहि करब तऽ की? आ मेकअप करके तू करबी कथी आब गे? बियाह तऽ भैया गेलो, तऽ आब कथी करबी तू मेकअप करके? रौ, बियाह नहि होइ छै तबे लोक मेकअप करै छै, आ बियाह होइ छै तऽ नहि करै छै मेकअप। तऽ मैया टाइम में मेकअप करै छै, बुझली? अखन छै टाइम में। टाइम के बात नहि छै, हमरा मीटिंग में जाइ ले छै तऽ मेकअप रे कतौ ओने जा घौसे घौसे मुसहरनी लेखा बनि के कहै छै जा। मीटिंग में के जाइ छै ई मेकअप करके? रौ, आ तोहर बहु जे ओतऽ लब लब करै छौ ए? तऽ उ नहि करे हो मेकअप? अरे तऽ हमर बहु तऽ जवान है, तू तऽ बूढ़ छिया। बूढ़ में आब हीरोइन बनि के तोरा कथी हेतौ हैं? रौ रौ, बूढ़ भेलियै तऽ केकरो से कम छियै? रौ, कहै छै जे कहने बूढ़ भऽ गेली तऽ कहने मेकअप नहि करबै। हे बेटा, आब तोरा के पूछतो गए? आब तू ककरो से आब पूछे भी आब? अरे, हमरा लोक से किया पूछे आब? तोर बाप नहि छौ हमरा पूछे वाला से। हमरा अपने सिया पूछल, अपना सिया ला मेकअप करै छी। गए हे, कतबो मेकअप करबी ने तऽ लोक सब नहि निमन कहतो। मेकअप नहि कर बुढ़हारी में आ कथी कहतो? फन्ना के मैया, फन्ना के बहू बुढ़हारी में मेकअप करे छै। हर तऽ लोक से हमरा कोन मतलब छै? हमरा जे अपना से मतलब अछि। हमरा मन रौ, देह बूढ़ होइ छै रौ, मनो बूढ़ होइ छै रौ। हे गई, तऽ इज्जत कम है छै, इज्जत कम है रौ छै ने। कथी के इज्जत कम होइ छै? आ फाटल गुदरी नुहने रहबो तऽ लोक कहतो आहा हा हा, ठेकुआ के माय बड़ नीक चुप छै। ना, कतबो समझेबी तऽ छै। हे, मेकअपे के। एकरा कहने या नहि कहने बात बराबर। हँ, जो जो, कतऽ जेबा ततऽ। हमरा हमरा नहि जाइ छै कहल। अपन काम करे हम ले। लिपस्टिक लगबै छी। हे, हम खेते में भात लेने है, भात तात नहीं हम चल ली। ओहि दिन रहै छी लिपस्टिक टिपिटिक तोरा। आब हमहूँ जाइ छी, कथी करबै? कहै छियै तऽ एकटा काम करे तऽ कोनो काम नहि, खाली लिपस्टिक लगाइ। तऽ करब नहि तऽ तोरे सब कीन के दै छै। अपना सिया के कमाइ के लिपस्टिक लगबै छी। एकरा बलझड़ की उठै छै? अन सोहाक लैके की करबै? ओने फोका फुटतौ, उठतौ आ फुटतौ। सरबा के कहै छियै जलखै नेने आ, अते दिन भऽ गेलै। आ ई बुढ़वा के जान मारतै। ई छोड़ा घरमे बहु संगे घुसुर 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 कर कद रहै छै। क्या चलि गेली बाबू गा? नहि एतै जलखै कहाँ आयो? हे, हमहूँ कहाँ खेने छियौ से भात अखनी से तोरा जलखै लए हम लदा देबौ। दिमाग नहि हौ? बूढ़ भऽ के अते दूर खेत जाइ छियै। दिस कथी कथी आनलियै हम? हमहूँ तऽ खेते जाइ छलहुँ अखनी। कथी अल्हुआ पकड़ल जाइ छलियै? जलखै लऽ के आबऽ नहि पड़ै हौ तोरा? अरे बाबू, भात तात नहि पकल है अखनी। कथी करे रे? हम कहलियै हमरा दर्द ला जाइ छियौ, भात खेबै खेत जाइ छियौ, तऽ कहै छै नहि पकल है। आ मैयाके कहै छै कोनो साग ताग चीज दे तऽ मैया लिपस्टिक टिप जे फैशन ये करै तऽ छै। बुढ़िया लिपस्टिक करे है तऽ तोर मुँह की कथी करो हैं? ये तकर मतलब तू तू मैया के तू और चढ़बै बधबै छै और कहै छै मेकअप कर ला, तकर मतलब है तू चश्मा लगा लिया, कोट पैंट पिन्ह लिया, जो महताई रहे छै बुलल फिर है। चल, भूख लागि गेल, जल्दी। हीरो हीरोइन छुच्छा तऽ दल के आबैया, खेत जाइया। रिस्क नहि उठाना हमरा। और कहै छियै तऽ और सिक्के में चढ़ल जाइ, सिक्के में चढ़ल जाइ। लोक बड़ नीक कहै छै। साग कली चीर देले तऽ बुढ़िया एक साग में चीर देला। जवानी के रस अखन लागले से बूढ़ तै सब काम हमरे करे। आ चारू कता से भात नहीं भर अखन तक, आ चारू कता से बुढ़ होए तऽ हमरे खिसेते, आ ओ आयल तऽ हमरे खिसेते। कनिया, कनिया, कतऽ जा? अतऽ छियै बाबू। कथी कर जाइ जा? बैठल बैठल खा पी के बैठ ना मोटा गेल है। भूख बुढ़वा तऽ मरे खेते में। तऽ हम कथी करबो बाबू? हम असगर सब काम करू? बुढ़िया के जे के साग पाची के राख देले तऽ सोन कर दै छौ। तऽ बुढ़िया नहि करते तऽ तू नहि करबी हैं? तऽ हम करबो तऽ हमरो 12 बज तोरा करत करे। हमरा तऽ जल्दी मारि देते एकरा सब। मोरो या कुछ करो। ए ए मुँह में नहीं लाग दुनू परानी घर में खुदर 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 करे बुढ़वा मरे खेत में। हां, देखै छी बड़ बाबू खुदुर खुदुर खुदुर। हाँ। भरि दिन त हमहूँ काम करते रहै छै, उहो त काम करते रहै छै आ मैया बैठल रहै छै से एकटा अपन अथी के अरहा लेने जाइ छै आ तय आबै छै भात मुँहे मुँहे लगैया अखन मुँहे से मुँहे लागै छी कि तोरा बात के जवाब दै छियौ। जल्दी हमरा भात चाही, नहीं तो बुझ राख झगड़ा भऽ जेतै घर में। झगड़ा होइ छै है के राखि देब खाइ है भात नींद है कहाँ ने बुढ़िया कोनो काम नहि कर छै आ भात नींद है। ए बुढ़िया। है कथी कहै छै? भरि दिन मेकअप में बुढ़वा कतौ मरो आ तू खाली मेकअप में मुँह गम्या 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 कब नहि करब तऽ हम की करब? हैं, तू जो ने करिया खाउ के काम है धंधा, हम कला करबो काम? हम मेकअप करै छी। मुँह ने कान बाबू राम। ये गम्या गम्या। हाँ। तोहर मुँह बड़ नीक छै, नहि छलै नीक मुँह तऽ केना पछिए ने फिरै छलियै? भात नहीं भला खाना नहीं पेट पेट दुखाइया भुगले। पेट दुखाइ छै तऽ हम कथी करबो? कभी पुतहु के हम ही छियै भनसिया। तो ओकरा तो थर के लिए हमहूँ कहीं नहीं पकल है, हम असगर कथी करबै हम? गम्या गम्या खाना असगरे कथी करतै? भनसा नहि करतै, बैठल रहतै गिरथै नहि लेखा। तो घर में यह है कि कोई मेकअप करे कोई कॉल चलवे उतने काम है। तऽ अपने है। मेकअप नहि करू तऽ की करू? हम तऽ मेकअपे करबै, तोरा ला नहि पोति दै छियौ करिया मुँहमे कौ के। हम नहीं, हमें अपने ठीक छे। कहै छै कार्य जे- ठीक छे। हे ओ बन तो बाहि बन तो बाहि मस्त मस्त देखने काजर कते मोट के लगन है ने भोरा लाफरा। बाहि बन तो बाहि। हेलो रे मुँह धक्का हम तोड़ि देबो या पर बहु जे करै छै तऽ कहाँ कह सकै छी आ हम कहै छी तऽ फक्का उठै छौ। हाँ तो फक्का। हमर बाप भरि दिन मेकअपे में नहीं लटकल रहै छै, बुझली कि नहीं? तोरे जखा आलथी पालथी मारि के बैठल त आ लिपस्टिक के काजर हाँ। फक। ए लगेबे ने तऽ की तू कमा के लगे अपना से के कमाइ लगबै छी, जेना हमरा ई कीन के लगे ई कहै ए छै। हम रहै छी भरि दिना बैठ के, हम रहै छी मेकअप। हाँ गे, हम करबै, तू कथी करबी गे? तऽ हम एना केना कहै छी गे? गे तोरा हम कथी कहलियौ गे? ए झगड़े से गए पेट में अरे बिलाई कूद आया, झगड़े करे सब आदमी। तऽ बिना कुदा से तऽ जोना अपन से निकल खा लिए। भात पकवा ना। नहि पकाबै। बिलाइ कुछ तऽ कुत्ता खोज ले ने पेट में बिलाइ कुदै छै। ए, कहाँ बिलाइ? सब- हम तोरा कहै छियौ जो काम करै रे, नहि करै के छै काम। नहीं काम करो तो कुछ हेबो नहीं करतो घर में। नहि होइ छै कहाँ ने नहि होइ छै, जाइ छै आदमी तऽ छिछियाल खेते में। जेते नहीं। तऽ जो ने हम तऽ नहि करबो, हम तऽ बैठ के मेकअप करबी कहै छै। हां, मेकअप ऐसे भरि दिन एकदम से पेट भरि जेतै एकर। सब सब गोरा बैठले रह, ओहो नहि करतै तऽ हमहूँ तोहो नहि कर, बैठले रह। हाँ तऽ नहि करले। भूखले हम तऽ रह। कमा के रहै छै, तू कथी कमा के रखने? भूखले रहबे आ भूखले मरे आ। कथी के भूखले रहबै रे? कमा के नहि रखने छियै से कहै छै जे। केहन बिना मुँह केना मुँह करे? केहन होइ छौ दुनू टाके अनकर कमेल हासिल जलाबैया। ये मैले काल्हि ने बनल। अनकर कमाल खाइ छी, हमर माँ भात नहि पकबो, हम बकरी छकरी नहि चरबै छियौ, गाय माल के नहि देखै छियौ, कहाने अनकर कमाल खाइ छियै। वाह, बड़ तू बकरी छकरी करै छै। तू ही सब बकरी खाइ छै चरै छै अनकर कमाल। कहाने ई कहाने बकरी चरबै तऽ छै। बकरी नहि चरै कहीं, तू चरै छी? नहि, कहिया चरबै छी बकरी रो, कहिया रो? हाँ। हैं? कहिया चरबै छियौ? नाला बकै छै, अनमना लगै छी आ कथी ने घीचै छी, नाला बकरी चरबै छी, बात बनबैया। ओकर- हमरे जन्मल हमरे सिखबैया। हे गे चुप कर, तोहर से हम सब नहीं छी, चल चल भात भेला। हाँ, चल भेल चल छै। भात खेबै, उ सब भूखले रह, मैं बाप नहीं छी हमर, चल। हगे ओकरा देबी भात खाइ के, बुढ़वा के के देतै गे? बुढ़वा के दही। तू देबी, के देतै? अपन नींद के खिया या पिया कुछ कर, हम नहीं देवाली छी। हाँ। बुझली ना? हम अपन सिया के बकरा मारे। हाँ। तोर सिया के बकरा केला लेलु गे? हाँ। गै आ के कर से के कमेल हा? हम अपन सिया के कमेला। गै उ छोड़ा कमा के लागै छौ? हाँ, कमे अपन जे खिया के सका वएह मेकअप कर दे ना, वएह मेकअप खिया ओकरा। गै मेकअप कथी ले खियाबै? हमरा टांग हाथ अखन के टूटि गेल छै। टूटि गेल छौ तब तऽ भरि दिन टूटि बैठ गेल अथी छै। मेकअप करैत रहै छी। तऽ मेकअप करबै नहि, मेकअप हमरा छाती में गड़ि गेल छै। हमरा नहि करै छै, तोरे करै छै, तब तऽ चल कर। चल छाती में। चल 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 चल। हमरा किया नहि देखा रहल? मैया बाप रहबे, हटा दिन बेटे रहबे। ये छोड़ि दियौ, कहै छै कि हमरा नहि होइ छै कयल कोनो। ये ये भनसो कर लेबै, कामो कर लेबै आ मेकअपो बैठ के कर लेबै। हाँ। अहाँके मन की बुझाइया? चलू, कहै छै जे राखि दै छियै, चलू हमहूँ भात दिन के अहाँके खिया देबै, खा लेब, अहाँ चलि जायब, हम फेर बैठ के मेकअप करबै। चलू। ओकरा छाती फाटने के कते बोलै छी, चल ना जल्दी। ये चलू।